जमाना में पढ़ाई के जमाना नहीं है। अब गाँव घर के चौरा समाज में देखे छो बाबा के केना करे। बाबा समाचार तू ना ना ठीक छै। बाबा तू ना कहाँ कहीं थे? बाबा बस थौली पटवा पते तोली कथी तोरी? ए ई बाबा तो है बहिर बाबा यो तोतला है बाबा। बाबा बाबा हमरा चौली नहीं पता हम कानी लगबो। कथी कहे हुई? ओ बाबा छौरी कहियो छौरी। कथी घौरी? पतेबे। कौन घौरी? बाबा थाउली बहिर यो। थाउली थाउली पतेबे। कथी कहे? ओ छौरी कहियो छौरी छौरी। तू नमा के मौती तू नमा के मौती फुलबा के मौसी। कोनो फुलबा फुलबा तू नमा के मौती दोले प्याल बदले हमरा पता। सुनबा के मौसी। अच्छा तुनमा के मौसी। ओ तुनमा तुनमा बाबा कनी कम हे बाबा आगे नहीं आते तू हे ना बाबा तू एक बात ना सुन सुन जा। तुनमा के मौसी से कहे बोलू सगाई कर। हां हां हाँ। सगाई कर। जे नहीं से चीज में तू सब नहीं भीड़ा ना। डेंजर बाबा है डेंजर बिला दे। तुनमा के मौसी से हमरा प्रेम बदले तो धनु बियाह तो बोले से बियाह कर दे। बाबा के हां हां बाबा कहीं हट कर अब हम जोगाड़ लगबे की रुका ना करी। तुनमा के मौसी से प्रेम बदले। हां तुलमा के मौसी से प्रेम भ गेलै हम कनी जोगाड़ लगबै छी। ये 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 करे छकरा तू तो ए कनी ओकरा कनी वनी रखा ना ओनी। ओ दूरे ना भव तो बियाह भव तो बियाह ना दूरे राखो ना। कनी नहीं मिता कनी इनका दूरे राखो तू बाबा बाबा मंत्र पढ़ते से बियाह भव। कनी दूर रह ना तू बाबा सब। के डर लगा देलके। हमरा डर लगे सच कहै छी। इनका दूरे रह भव तो बियाह। ई देख में एहन बुझाइ छै लेकिन यहाँ जोर बुझाइ छै बड़का मार काट वाला आदमी बुझाइ छै। बाबा सच कहै छी। बाबा सुन सही बात के जवाब बड़ डेंजर आदमी हो। बाबा कथी रखने बाबा? बाबा के जड़ी बूटी सब है। बाबा बाबा ई तथी ह ई ततरी है ततरी ततरी। ततरी हाँ माछ मारे वाला ततरी माछ मारे वाला ना ई मुंह में आ नाक में बंद करे वाला ततरी ततरी। बाबा ये तो बात तो ततरी तथी ततरी ई ई ततरी मुंह में लगबे है त मुंह में के मुंहे में रही बाहर नहीं आवे। हां तो नहीं एकटा मिता तू जे एना के समझाबै त ततली ततली इहे निमन थक थमे दे दे थमे दे ओए हम बाबा हमने तो राय छौ। इहो तोतराइल हे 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 हमने तो इहो तोतराइल हम तोतला नहीं छी। इहो तनी तनी ओ, हम तोतला नहीं छी। केहन बात करै छै यार? ई कनी कनी ठीक। तो तू ही बात करा तोला बात करा। बाबा देखो नी कनी ठीक करे। बेसी जे तू सब परेशान केला हमरा हमर नाम कथी मालूम है तोरा सबके? सिप्पी बाबा। सिप्पी बाबा सिप्पी बाबा कते बढ़िया बात केल कते एक बोला था सिप्पी बाबा। ए बढ़िया से बोला। ओ सिप्पी घौरा ए ना सिप्पी बाबा सिप्पी। बेसी जे तू सब हमरा हैरान करबो ना सच से कहै छी तोरा सब जखन तम सुना बाबा याद कर लियो। हम सब हम कथी बुझाइ छौ मजाक करै छौ बाबा से? आ बजा बाबा तोरा सब कथी बुझाइ? अरे बा कथी कथी बाबा? ए बाबा आ आ आ बाबा ये आवाज कर बना दे बाबा बोका बना दे। बाबा हंसी हो। ए ठीक कर दो ओकरा। अखनी एके डर गेलौ। बाबा देखा दियो देखा दियो देखा दियो देखा दियो देखा दियो देखा दियो। ए बाबा ओ छोड़ छोड़ दे बिजनेस, छोड़ दे बाबा के।